ओ मामा, हे भगवान, मामा तऽ दारू पी के दारू के नशा में बेहोश लागे छै। की हम कहिए, अब केना उठबिए? पानी, हाँ पानी देबै तऽ शायद नशा टूटतै, नशा टूटतै पानि देबै तऽ। मामा, मामा। ये ये रे ये। मामा। हाँ? हम छी, हम छी फोफी। ओ फोफी तू? हाँ मामा, हम। कथी लाला की कर आय? की बताइए मामा, ये जिंदगी भी हमरा साथ अजीब खेल खेल रहल छै। हम ओहि खेल के मोहरा हम बन गेल छी। हमर नसीब देख, माय बाबू हमरा दुनिया से छोड़ कर चल गए। माय बाबू मरला के बाद हम भाई भौजाई के अपन माय बाप बुझली, लेकिन वो भाई भौजाई, वो भाई भौजाई बाबू हमरा कहीं के नहीं छोड़ला। भैया हमर शादी के रिश्ता कत जगह लगावे लगे, कत जगह लड़का देखल के। हाँ लड़का वाला की होए कि बहुत ज्यादा दान दहेज मांगे, कतो 5 लाख, 10 लाख, 7 लाख। तो फिर भौजी के डर भेले कि कहीं एकर शादी ब्याह हमर घर वाला करत तो सारा पैसा रुपया ओहि दोषी के ब्याह में लगा देत। से सोच के भौजी हमर जान के पीछे पड़ गेले मामा, जान के पीछे पड़ गेले। लेकिन देखा कम भगत हमर जान में बड़ा कब छे। भौजी तो हमरा मार के खेत में फेंक दिले, लेकिन तैयो हम नहीं मरलिए मामा, तैयो नहीं मरलिए। फिर से भगवान दोबारा जिंदा हमरा केला, मरे नहीं दिलखिन। मामा हमर पूरा दुनिया अन्हार भ गेल या। हमरा समझ में नहीं आयल कि हम की करू, कहाँ जाऊँ, नहीं जाऊँ, केकरा से मदद मांगू। फिर हमरा ध्यान आयल, माँ तो सिर्फ एकटा होइ छै, लेकिन दू बेर माँ माँ मिलकर मामा बने छै। हमरा तोहर याद आयल मामा कि हमर माँ न हमरा ई दुनिया से छोड़ के चल गेलै, लेकिन हमर मामा अखनो एहि दुनिया में छै जे कि हमरा मदद करत। और मदद के उम्मीद से मामा हम तोरा पास एलियै कि हमर मदद, हमरा जरूर मदद करत हमर मामा। मामा एहि दुनिया में कोई कतौ नहीं, हमर पूरा दुनिया अन्हार, तू ही हमर मदद कर सकै छ। अब तू ही हमरा मदद कर, तू ही कोई रास्ता दिखावा मामा, तू ही मदद कर हम, तू ही मदद कर। जो न सुनगा, ई मामा तोरा मदद कर दो, ई मामा मदद कर दो जो। बहुत बहुत धन्यवाद मामा। यह उम्मीद लगे तोरा पास आयल छलियै कि हमर मदद मामा हमर जरूर मदद कर। बहुत बहुत धन्यवाद, गोर लगे छी। जो न सुनगा जो। नशा शराब में होती तो नाचती बोतल। हमर मामा कहलकै कि मदद करबो, हमर मामा जरूर मदद करते। और अतै रहबै, आब अतै रहबै, अतै रहि कऽ पढ़बै लिखबै, हाँ ओहि काबिल बनबै। जबकि बेटी के लोग बोझ बुझे है ना, सबके आँख से हम पट्टी हटेबै कि बेटी बोझ नहीं होय है। अगर बेटी के मदद करो, पढ़बो लिखबो तो बेटियों कुछ कर सके है, केकरो पर बोझ नहीं बनते, केकरो पर बोझ नहीं बनते। अते रहब सब दिन हम। अबे कम। मामा। सुन। की बात? सुन ना। की बात छ? देख फोफी, तोहर मामा के की हाल छौ, क्यों देखना हार नहीं सही दुनिया में तोहर मामा के। देख देख तोहर मामा के की अवस्था छौ। ताहि दुआरे हम चाहै छियै कि हमर जिंदगी के सहारा तू बन। मामा, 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 ई की करते छो? हाथ हाथ डाबो ना। देख देख भाभी, देख तोरा भाई भौजाई कोई नहीं साथ दिए वाला हो, आ ई मामा तोरा जिंदगी भर साथ देतो। ई मामा के दुनिया में कोई नहीं छे, तू हमर सहारा बन जो। हम तोहर सहारा बनि जेबो। मामा तू की करे छो? मामा छोड़ हमरा, हमरा तो छोड़, नहीं छोड़बो। ओए, ओ बे। बच्चर खसो ई कदुआ भिंडी परोड़ ई सब खाइते खाइते न हमरा मोन ओकैछ गेलक हँ। ओनाहु आइ हटिया पेटिया छै, साँझ में जैबै आ खस्सी के मांस कटबा के आ लैबै तऽ बढ़िया से बनैबै आ खस्सी के मांस आ पुलाव वाला चाउर के भात बढ़िया से मजेदार से खैबै। ई हमरा आब सब्जी सब नहि सोहनता लागैया। जेना ई सब्जी देखै छी तऽ हमरा मोन करै कि थरिया उठाओ फेंक दू जाके माल जाल के तोड़। फुआ, फुआ, फुआ। ओ फोफी, कोना कोना एली दाय? बैठ। गोर लागै छी। निके रह, निके रह। कहलियो एको बार कहबो नहि केलहुँ कि हम आबै छियै। की कहियो फुआ तोरा, की हम कहियो? बौआ कोनो बात की? की बतैयो तोरा फुआ हम, भौजी तऽ हमर शादी के डर से बुझी तऽ आइ हमरा जाने से मारि देलकै। हो तऽ हमर किस्मत कि हम बच गेली। सोचे अगर शादी ब्याह करब तऽ सारा रुपया पैसा खर्चा भऽ कहीं घर घरारी नहीं बेचऽ पड़े, तै के कारण गे फुआ हमरा तऽ देखऽ नहीं चाहल के मारि देलकै बुझी। हमरा तऽ कुछो नहीं पूरा चल, कुछ नहीं समझ में आबै चल, कोना कोना कह हम सोचलहुँ कि नानी गाँव चल जाइ छी, मामा के पास रहब। नानी गाँव गेली, मामा के मिलली, मामा के कहली हमरा मदद करो मामा, अब हम अते रहब, अते पढ़ लिख कऽ हम कुछ बनब। लेकिन हम नहीं जानल कि मामा हमरा गलत नजर से देखत, अपने भगनी के ओहन गलत नजरिया से छी घिन आवे हमरा मामा कहे। लोग सब कहे छै कि बेटी डांटे के बाहरी आदमी से बच के रहवा के चाही, लेकिन अतः तो घरे के लोग सब बेटी के गलत नजर से देखे छै। छी घिन आवे हमरा तो, कत बेटी है, कत पुतोह है, कत के है से होने देखे गलत नजर से देखो लगे है। अब तो है कहीं फुआ, अगर घरे परिवार के लोग एना करते, अपने सगा संबंधी एना करते तो बेटी कहाँ सुरक्षित रहते? केकरा पर भरोसा करते बेटी? तै दुआरे फुआ हमरा कहीं उम्मीद के किरण नहीं देखल, हर थे हम थोड़ा पास ही हुआ। फुआ तू हमार मदद कर और हमरा अपना घर में कहीं जगह दे, जगह दे ताकि आते पढ़ लिख पढ़ो लिखो, आगे कुछ नाम करो ताकि लोग सब बेटी के बोझ नहीं बूझे, बोझ नहीं बूझे, लोगों सब बेटी के पढ़ावे लिखावे, अपना पैर पर खड़ा करवावे। हमरा मदद करो, हमरा अथे रहते हम नहीं जीवो, क्या कि हमरा बड़ डर लगे। कोई जान के पीछे पड़ल तो कोई इज्जत के पीछे पड़ल, केकरा केकरा से के की बचाओ रहते हमरा अथे। दाय सुन देखी एने कहलियौ खानाइ पिनाइ के तऽ कोनो बात नहि छै, की बुझली? हम ओते खाना तऽ बुझी कि माल जाल के दऽ दै छियै। आँय आ रहि गेलै रहै के बात तऽ देख तोरा तऽ अपन भाय भौजाइ भी निकालि देलको घर से। आँय आ नानी हियाँ गेल हँ तऽ मामो नहि तोरा रखलको। आँय आ हम तऽ तोहर पराया भेलियौ, फुआ केकर के होइ है? आँय आ हम अपना पर छी। आँय 5-10 रुपैआ फुफा दै है तऽ ओहे 5-10 रुपैआ बचा खुचा के रखै छियै तऽ एन्ने ओन्ने करै छियै। आँय अरे हम अपना पर रहितियै रह तऽ हम तोरा राखि लेतियै रह, लेकिन हम अपना पर नहि ने छियौ, हमहूँ गार्जियन पर छियै बाबू। ताहि दुआरे तू जहाँ से अयला हँ तहीं चलि जा। की आ ओहो ओ तऽ छोड़ा खेनाइ पिनाइ के, रहि गेलौ पढ़ाइ लिखाइ के, तऽ पढ़ाइ लिखाइ वाला बात हमरा रहतै पाइ कौड़ी तब ने तोरा पढ़ेबो लिखेबो। आँय आ फेर रहि गेलै शादी बियाह के बात, तऽ शादी बियाह में तऽ बड्ड पैसा खर्चा होतै, 5 लाख 10 लाख से ऊपर खर्चा होतै। आँय आ पैसा तऽ हमरा कमा के दै नहीं है तऽ कहाँ से हम करबै? बस फुआ। आ रहि गेलो तू जर जवान छ, हम बाहर भीतर माल जाल 100 काम रहै आ दिन जमाना खराब छै, कल होके कुछो होतो तऽ सारा आब जस हमरे पर कहतै कि फन्ना हियाँ गेलै तऽ हमरा बहिन के एना भेल आ हमरा ननद के एना भेल, ताहि दुआरे बुझि गेलियै। कहलियै कि अपना घर हम चलि सारा बात बुझि गेलियै, ओते सफाई के कोनो जरूरत नहीं छै। ये सारा बात बुझि गेलियै। हे, कहलियै कि खाना पीना कि दुख में कोई नहीं साथी, सुख में सब। जब हमरा दुख के घड़ी आला तो सब कोई मदद करे से इनकार करे छै। अरे दाई, इनकार। अरे ई बात नहीं छै, तू गलत मतलब हाँ, निकाल हाँ, लेलक। सब बात बुझ गेलियै। हाँ, के हमर शादी होते, बियाह होते, पढ़े भी लिखे भी, अरे वो तो छोड़, अखन हम कोन स्थिति में आयल छी, कोन हाल में आयल छी से हमर तू नहीं बुझले। हाँ, कहले कि चल जो, कोई बात नहीं, कोई बात नहीं फुआ। जाय ला नहीं कहलियै, दुनिया बहुत आइ बड़ा भर है। हाँ, खाना पीना खा ले आ तब शाम तक निकल जाइए, से हमर कहे के मतलब है। तू गलत मतलब निकाल ले रहा। अरे तोहर फुआ छियो, ऐसन कोनो बात नहीं छै। तोहर खाना पीना तोरे मुबारक, बहुत बहुत धन्यवाद फुआ, बहुत बहुत धन्यवाद कि आइ दुख के घड़ी में हमरा निराश कऽ कऽ ओतऽ से भेजै छै। बुझि गेलियै कि दुख में कोई नहीं अपन होइ छै, कोई नहीं अपन होइ छै। ई दुनिया बहुत बड़का छै फुआ, कहीं जाकर भीख दुख मांगि लेबै, कहीं जाकर कुछ कर लेबै, और अगर ओहो सने होते ना, ओहो सने होते तो लास्ट में की करबै? जाकर ट्रेन पे ट्रेन के पटरी पर सुत के अपन जान दऽ देबै। लेकिन बुझि गेलियै अपन कोई नहीं होइ छै दुनिया में, कोई नहीं होइ छै अपन। धोछी कहीं के आयल छलक हमरा हियाँ रहेला, हियाँ अपन रखबे नहि कलकै आ हम फुआ होके जइए एकरा रखेला। भागै छ कि नहि बरल से झाँट के भगा। हम अपने सोचै छी कि रंग बिरंग के खाउ पीऊ, आँय आइ सोचली कि मीठ मंगा के खायब रातिमे, आबैया हमरा लग बात करेला। जेकरा घर में बेटी नहीं छै उ घर घर नहीं कहाय छै। अरे जेकरा घर में बेटी नहीं छै उ घर घर नहीं कहाय छै। आ बेटा के चाहत में लोग सब बेटी के मारने जाय छै। आ बेटा के चाहत में लोग सब बेटी के मारने जाय छै। आइ काल्हि लोग सब जानवर भऽ गेलै, जानवर। बेटा के चाहत में बेटी के गर्भे में मारि दै छै। ई नहि बुझै छै कि बेटी घर के लक्ष्मी होइ छै, बेटी जगत जननी होइ छै, बेटी काली होइ छै, बेटी दुर्गा होइ छै, ई नहि जानै छै। आइ देखियौ हमरा एकोटा संतान नहि यऽ, आइ हम बेटियो लए हम तरसै छी। काश हमरा बेटियो रहितै तऽ ओकर देख मुँह देख के अपन जिंदगी व्यतीत करि दो, लेकिन की करू, नहि देलक भगवान। के कानि रहल छै? के छ दाइ? किया कानि रहल छ तू? आँय? की बात? हम किया कानि रहल छी ई नहि हमरा से पूछू, बस एते बता दो कि रास्ता कतऽ तक जाइ छै। बेटी, दुनिया में हर रास्ता छै आ हर रास्ता के अंत नहीं छै। अहाँ के कहाँ जायबाक ये से बता दिया। वएह तऽ नहि हमरा पता ये कि हमरा कहाँ जेबाक ये, की करबाक ये। न घर के ठिकाना न मंजिल के पता, कुछ नहीं हमरा पता ये, कुछो नहीं। बुझि गेलहुँ अहाँके बात, बुझि गेलहुँ। अहूँ हालात के मारल छी, अहूँ हालात के मारल छी बेटी। अरे कोनो बात रहे तऽ जरूर बतबैके चाही, ताकि कोन ठीके समस्या के हल भऽ जाय, ओहि समस्या के निदान भऽ जाय। अगर अहाँ हमरा कोनो समस्या बता दै छी तऽ हम कोन ठीके अहाँके समस्या के निदान कऽ दी। बताबू की बात यऽ? बाबूजी, की हम अहाँके बताबू कि हमर समस्या की छै? अरे हमर तऽ दुनिया अन्हार भऽ गेल यऽ, एहि दुनिया में कोई केकरो नहीं यऽ, हमर अकेला छी हम, अकेले। की कहलियै यहाँ पहिले? बाबूजी, बाबूजी हम सुनै लए बहुत दिन से तरसै छलहुँ कि काश कोई हमरा बाबूजी कहितै। शायद भगवान के इएह मर्जी छलै जे यहाँ के हमरा बेटी के रूप में भेजलक हन। बेटी, जब अहाँ हमरा बाबूजी कहबे केलहुँ तऽ आइ से अहाँ हमर बेटी छी। बाजू की समस्या है, बाजू। की कहू बाबूजी, हमर बेटी बनाए एहि दुनिया में बोझ बन के एलियै। बेटी छी ताहि के कारण हमरा कोई नहीं देखऽ चाहैया, कोई नहीं, कहीं नहीं। हर जगह के मारल, हर जगह के मारल छी हम। अब तो बस एक एगो सपना है मन में कि पढ़ लिख कऽ हम किछु बनू, किछु बनू ताकि केकरो पर बोझ नहीं रहू, बेटी केकरो पर बोझ नहीं कहाय। से हमर सपना यऽ, पर केना हमर सपना पूरा होतै? कहीं भी जाइ छी तो अकेली लड़की के चाहे है सब नोच के कहाँ जाओ, कतौ सुख कतौ चैन नहीं, कहाँ जाओ हम? बेटी अरे कतौ नहीं जाए के है आब अहाँके, आब अहाँ हमरा ओतऽ रहबै, हमरा ओतऽ। अरे आइ काल्हि के लोक सब की जाने गेलै बेटी के महत्व की छै। अरे बेटी तऽ घर के लक्ष्मी होइ छै, बेटी तऽ जगत जननी होइ छै, बेटी तऽ काली होइ छै, बेटी दुर्गा होइ छै। लोक की जाने गेलै से बेटी के की महत्व होइ छै। ताहि दुआरे अहाँके हम पढ़ायब लिखायब और आगाँ बढ़ायब। चलू हमरा साथे रहबै। बाबूजी हमरा से चाहे कतबो काम काज करवा ले, बस हमरा पढ़े देब। हम पढ़ि कऽ किछु बने ला चाहै छी, किछु बने ला चाहै छी हम पढ़ि कऽ। वाह बेटी वाह, इएह हमहूँ चाहै छलहुँ। काश हमरो बाल बच्चा रहितै तऽ हमहूँ पढ़ा लिखा के ओकरा किछु बनैतहुँ, किछु बनैतहुँ। लेकिन आइ हम अहाँ ई बात बाजि के हमर सपना पूरा कऽ देलहुँ। चलू अहाँके हम पढ़ायब लिखायब आ किछु बनायब अहाँके हम। बहुत बहुत धन्यवाद बाबूजी, बहुत बहुत धन्यवाद। कहाँ गेलियै? भैया जी ले ले ले, सेब खाओ, सेब खाओ, अनार खाओ, मांस खाओ, मछली खाओ, आब तऽ सब टेंशन खत्म। अरे टेंशन अहाँके बहिन छलै, ओकरो तऽ हम ले जाकऽ धान के खेती में गंठ दबा कऽ आ खच्चर खच्चर कऽ कुट कुट कऽ मारि देलियै। तऽ बढ़िया छलै, मारि देलियै से। हाँ, मारि देलियै तऽ खराब केलियै हम या? तऽ खराब नहि भेलै उ। केना खराब भेलै? हमरा शौक छलै से बढ़िया जे तोरा बढ़िया घर में शादी विवाह करै। बाप रे बाप, बढ़िया घर में शादी करे। देखै छलै टोला टपरी के लोक केना कहै छलै, हे देखी ला छतर पाल के टट्टी के घर में रहै छी। हम ओहन ताना नहि सुनै छी। आर ओकरा बियाह ला पैसा रखने छलियै, कुछ बैंक से रुपया उठा लेलियै आ देख लिए बिल्डिंग पीट लेलियै। आर अपना माथा से चलै छी तैं। अच्छा लोन उठेलियै तऽ हम पैसा सब नहि भरब, अहाँके भरऽ पड़त। अरे अहाँ जे पैसा भरबै तऽ हम कतऽ से पैसा भरबै? आँ? तऽ अहाँ नाम से छै ने, हमर नाम से थोड़े से हमरा पकड़त। माने कि हम उठा के घर बनेलियै तऽ हम खराब कऽ देलियै आ यहाँ घर में नहि सुतै छै, अहाँ नहि रहै छै घर में? तऽ सुतै छी तैया की? कैला की करै जा? अते लोन वाला तऽ हम समझ लेबै, बुझलियै? अहाँ तऽ टेंशन अच्छा, नहि ठीक छै, लिअ। अहाँ समझ लेबै। अरे केना सम्हारे के नहि वाली है सड़क वाली। हाँ जी सर, की बात? क्या समझ लिए हैं? हैं? क्या समझ लिए हैं? लड़का को जो है खेला समझ लिए हैं? अरे लोन के कथी खेला समझ? लोन लेने छी तऽ देबे नहि करब, आइ देब बिहान देब परसों देब, कहियो तऽ देबे नहि करब। 3 महीना का किस्त आपका बाकी है, अभी तक आप नहीं दिया है, तब जाके हम जो है बैंक से लाए हैं। अरे सर 3 महीना के किस्ती बाकी है ना, 2 साल के किस्ती ना होना बाकी है। हाँ? अरे वो तो बात हम समझे, लेकिन लोन जो लिए हुए हैं तो महीना महीना किस्त भरना पड़ेगा, तब जाके लोन जो है चुकता होगा आपका। अभी हमरा हाथ में पैसा वैसा नहीं है, जब पैसा छले यहाँ से लोन उठेली, जब घर में रखने छली पैसा कौड़ी, ओइसे हम तो छत पीट लेली। है? आपका बड़ी चलेगा, आपका बड़ी चलेगा आपको, हैं? अरे झटका के बोलबे अहाँ ऐसन ऐसन केना पदकार के पीछा पीछा घूमै छी। ले, ले, समझ, समझ, कथी ले? समझ, कथी समझ, से? समझ। कथी से? समझ, समझ, पीछा रखिए, हाँ। हाँ। 12 एला के पदकारी बना लोन अथी करे लागे। अरे बुरी मां समझिए। तो ऑफिसर कौन? हुए हाँ, बैंक का। ऑफिसर छी त अहाँ अपना लिए छी, हमरा लिए नहीं छी। हम ही हमारा ही पैसा लेके हमको धुलका रहे हैं, हम ही को धुलका रहे अरे हैं। जाओ जाओ, अभी पैसा करने है, अभी नहीं देम पैसा। अरे कैसा आप मरद हैं, मौगी है गाया, हाँ? क्या क्या करे कहता सर? बहू को? क्या कहे सर, हमरो से ही बढ़िया है, अपने अपने लाभ उठा लिया अथी कर। बोलबे मन सा मुंह धोकर दाद दू, एक और नहीं बोल सकले। हमरा फरियावे के केना फरियावे से? ऐसा अहाँ जाओ जाओ, पैसा वैसा नहीं हमरा पास अभी, हमरा 1 महीना में होते, 2 महीना में, 4 महीना, 6 महीना में होते, तब दे पैसा, जाओ। ओ अपना मर्जी से दीजिएगा जब मन होगा तब। नहीं त नहीं, देखिए, जो जबरदस्ती करवा, जो बैंक जबरदस्ती रुपया करवा। देती है तो फिर लेना भी जानती है, बुझा कि नहीं अरे, मुझे? त कथी करबे हमरा संगे जो जबरदस्ती करवा? आ? क्या करेंगे? रे मर्दवा, चक्कू लेके आखिरी थाना फोन करेंगे, कुर्सी जब्ती करवाना है घर का। अरे चक्कू हाँ। लेके आओ ना। और क्या? ये हम हाय, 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 अभी हम हाय, हल्ला हाय। करछे। अरे ये क्या कर रही हो? अभी हम सारी खोल के चक्कू अरे लेके क्या हो रहा है? मारो। थोड़े खोले। चक्कू लेके ना फिर फंसा दे छी एकरा। देखे, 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 मोबाइल हाय, खा हाय। दे, मेरे ई बाटे पहिले। हां हां मोबाइल लेके आओ ना तो, बनाओ जल्दी। अच्छा ठीक है, ठीक है, हमारे थाना को लेकर के आ रहा है। वो कपड़ा थाना खोलो, फरियाद। कपड़ा खोलो, थाना फरियाद। बनाओ, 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 कपड़े के ए, ए, अधिकारी ए, हमरा संगे जबरदस्ती कर। क्या समझ लिया, क्या समझ लिया, हाँ? क्या दूसरे समझ को धमकाइएगा यार। चलाकी देखलिए देखलिए आ हम चलाकी नहीं करतिए तू आपस रिया साथ जैतिए ना बुझलिए आ तू जे एगो छे चौबीसों घंटा हमरा मुर्ख के चपाट समझैत रहै छी अरे ना, अपना आब नहि दिमाग से समझबै। कथी रे सेखो मोर की धरू ना हाँ आब नीक है ना बेटी तोहर कहानी सुन के हमर दिल दहल गेल कि तोरा ऊपर कते अत्याचार भेला कते जुर्म भेला अरे आजकल के लोग सब तो जानवर भऽ गेलै जानवर कि बेटी के नाम सुनते मातर कल्पे लगै छै बेटी के बोझ समझे लगै छै लेकिन ओकरा एको रत्ती ई नहि पता छै बेटी बोझ नहि बेटी तऽ भगवान के देल एक वरदान छै अरे बेटी सबके नहि होइ छै बेटी तऽ नसीब वाला के होइ छै नसीब वाला के आइ देखा भगवान भगवती हमरा कोनो चीजके कमी नहि देने यऽ धन सम्पत्ति कोठा बंगला सब किछु यऽ लेकिन एकेटा संतानके लेल संतानके लेल तड़पैत रहि गेलहुँ तड़पैत रहि गेलहुँ लेकिन अखन तक भगवान एगो संतान नहि देलक आ तोरा अयलासँ ई घरमे देखा कते रौनक छा गेलै कते खुशियाँ आबि गेल हमरा कते खुशियाँ आबि गेल ताहि दुआरे बेटी तू पढ़ऽ लिखऽ आ पढ़ि लिखके कि किछु बनि के तू देखाबा हमरा आ वही आदमीके ताकि शरम आबै जे आदमी बेटीके बोझ समझै छै तोरा हमर आशीर्वाद तोरा साथ रहतौ साथ रहतौ जा बाबूजी गोर लागै छी जा कॉलेज जा रहल छी हम। जा ख्याल राखब अपन भगवान भगवती करे कि पढ़ि लिख के एक दिन खूब बड़का ऑफिसर बने ताकि एकरा ऑफिस में हम जाइए आ सलूट मार के कहिए जय हिंद जय भारत राम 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 गाड़ी आबि गेलै गाड़ी आबि गेलै हे गाड़ी आबि गेलै हम बियाह करे देबै है ये साला पागल देखो तो उतर के कौन है ये हम बियाह करे देबै कितना अच्छा हम लोग जा रहे थे लेकिन साला कहाँ से आ गया पगला गाड़ी रोकवा दिया हम बियाह करे देबै उतरे ना हम बियाह करबै हम राम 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 हम बियाह करबै एक मिनट मैडम मैडम बियाह अरे क्यों आप करबै इससे मुंह लगा रही है तो पागल है आप नहीं अंदर बैठिए नहीं राघव जी ये पागल नहीं है एक शराबी है बेवरा है और इसने ऐसा ऐसा काम किया है ना जिसकी वजह से उस ऊपर वाले ने इसे पागल बना दिया है मैडम जी आप इसे जानते हैं ये मेरे मामा हुए अच्छा इसके पास ही मैं मदद मांगने गई थी लेकिन इसने भी मेरा गलत फायदा उठाने की कोशिश किया और इतना ही नहीं इसने तो अपनी पत्नी का भी कत्ल अपने हाथ से कर दिया है इसका परिणाम देखिए ऊपर वाले ने आज इसे पागल बना दिया है जो कि खुद पागल बनकर घूम रहा है इधर उधर भटक रहा है कोई जगह नहीं है रहने की खैर छोड़िए सबका मैडम चलिए ये क्या बोल रही हैं आप ये पागल आपका मामा है जी हाँ मेरा मामा है नहीं था मेरे लिए सब मर चुका है चलो चलो हमू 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 कोई नहीं लो जाए हमरा बियाह करावे ला हम बियाह करबै राम राम बियाह करबै आता दिन करके नाम से दस पाँच रुपया दे दिया हमरा ताकि हम साँझ में कचरी मुरी मंगा के तब पर खा लूं पेट अरे भर अब ये के। कौन आ गया पगली हैं जा मगर कहलो कि हमरा नहीं भगाओ नहीं भगाओ अहाँ सब देबै पाय तभी हम पेट भर सकलियै नहीं तो हम भूखे मरब भूखे मरब सर अभी हम इसको भगाते हैं जल्दी हटे जल्दी हटाइए चलो हमरा नाटक नहीं बना भगाओ। लिया ये लोग चल नहीं भगाओ ना हमरा नहीं भगाओ नहीं सब नायक तुम्हारा आना है गाड़ी में ठीक है ना कहलो कि हमरा दऽ दिअ 10 20 क्या रुपया है दे तुम दो लोगों का यही नाटक है चल जाब 10 रुपया 10 रुपया इतना अच्छा शरीर है कमर की नहीं हो रुक जाइए राघव जी मैडम जी क्या आप इन्हें भी जानती हैं जी हाँ ये मेरी फुआ हुई आपकी फुआ जी फुआ निकले सर मैडम रास्ता पे में जितना अगल पागल मिलता है सब आप ही के खानदान से है क्या क्या करे सर बहुत लंबी कहानी है कभी फुर्सत में मिलिएगा बताएंगे आपको जरूर ये वही फुआ है जिनके पास ना हम मदद मांगने गए थे और इसने भी मुझे दुत्कार के कोरी कोठी सुनाकर घर से बाहर निकाल दी बाहर निकाल दी और देखिए क्या हाल बन गया है इनका फुआ ई हाल अहाँ के कोना भेल किया रोड पर भटक रहल छी फूफा के कमाई खटाई नहि होइ छै की जे अहाँ एना घूमै छियै भीख मांगै छियै हम अहाँके नहि पहचानलहुँ नहि पहचानलहुँ हम हमरा नहि पहचान लियै नहि याद करू किछु दिन पहिले एगो लड़की अहाँ से मदद मांगऽ गेल छल अहाँके आंगन में। याद करू अहाँ ओ दिन। हाँ हाँ, याद आबि गेल। फोफी फोफी। हाँ, हम वएह फोफी छियै, वएह फोफी छी जकरा अहाँ धक्का मारि के अपना घर से बाहर निकालि देलियै। कहली कि तोरा हमरा नहीं रखे के यऽ। हम भीख मांगि के कहली कि फुआ हमरा रह दिअ। एक लड़की भऽ कऽ, जर जवान भऽ कऽ हम कहाँ जायब, कहाँ भटकब, की करब? लेकिन अहाँ हमर एक नहीं सुनली आ हमरा घर से बाहर निकालि देली कि तोरा पढ़ावे के खातिर हमरा पास पैसा नहीं है, तोहर शादी ब्याह करला हमरा पास पैसा नहीं है। अरे तू बोझ छे, बोझ, धरती के बोझ छे। पापी गे, की कहियो दुखनामा, तोहर पीसा के त जेल में लऽ गेलो पुलिसवा, 6 महीना से रखले हो। केना केना हमर दिन कटैया से तो हम जानै छी। 10-10 20-20 रुपया मांग मांग के अपन पेट भरै छी, आ ओहो से नहीं होइया त गाछ के छाँव लग जाके भरि दिन भरि रात काटै छी। घर दुआर में आगि लगा देलक बज्जर खसुआ सब, सब हमर बर्बाद भ गेल, लुटि गेली, बर्बाद भ गेली। हम त कतौ किया? नहि छी, कतौ फूफा के दारू के धंधा बंद हो गेल? हाँ गे दाय, दारू छोड़ के गांजा बेचे लगलै, आ ओहे में तोहर पीसा धरा गेल, आ बड मार मारलक तोहर फूफा के, लऽ गेल पकड़ के पुलिस थानेदारवा गे। गे दाय, उ सब बात छोड़, लेकिन हम त तोहर फुआ गेलियौ ना, हमरा मदद कर, मदद कर हमरा। फुआ? हाँ, फुआ। यह बात तो हमहूँ तोरा से कहने रहियो ना कि हम तोहर भतीजी छियो, अपन खून छियो, हमर मदद कर। लेकिन हमर तू एक नहीं सुन ले, तो आइ हम तोहर के ना सुनियो। तू जे पाप के ले ना और जे कर्म के ले, ओकर प्रायश्चित अहिना करैत रह। चलिए राघव जी। मैडम चलिए मैडम। भगवान तोरो लीला अपरंपार है। जे छौरी के हम नेटा पोटा पुछली से छौरी अफसर बन गेले, आ हम भीख मांगे के मौगत में आबि गेलो, भीख मांगे के मौगत में आबि गेलो। खोलो ना दरवाजा, दरवाजा खोलो। नहीं सुना रहा क्या? दरवाजा खोलो ना। चल, निकलो बाहर, निकलो बाहर। अरे, अरे, चल, क्या निकलो बाहर, चल। लोन वाला सर, आहा। चलो अब तुम लोगों का खेल खत्म हो गया। क्या कह रही थी हैं कि थाना पुलिस को हम नहीं मानते हैं? अरे, अरे सर, हम तो नहीं तो कह देली, पुलिस लेकर किया चले ली सर। ओनाहिते कह दिए, ओनाहिते। अब तो जाए थाना भी लेके आए हैं और अफसर साहिबा भी आ गई है। मैडम कौन है ये अफसर? बाद में पैसा दे दे, अहाँ ले जाना। हम कुछ नहीं बोलेंगे, मैडम आई है उसे जाके फरिया को। मैडम, मैडम हमरा अभी किस्ती के पैसा नहीं। मैडम, मैडम हमरा छोड़ दिया ना, हमर घर अभी काम काज नहीं करे छी, बाद में किस्ती के पैसा दे दे। मैडम, मैडम अहाँ के गोर लगे छी। मैडम, मैडम अहाँ के गोर लगे छी। किस्ती हमें ये सब कुछ नहीं सुनना है। ये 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 तो अहाँ के बहन फूफी लगैया। हम बैठ की तक तो सही। ऐसे तो हम मार लिए छुर छुर के धान के खेत में। ए, रुको ना। ए, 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 ए तो हमरा ननद लिखे लगे। बहन क्या फुसर फुसर बतिया रही है? सर, ए मैडम कहाँ के छथिन? कथी नाम है हिनका? अरे इसका नाम है फोफी कुमारी। फोफी कुमारी? हाँ। तब तो ये हमर ननद है। ननद बाद में होगी, अभी ये ऑफिसर है, ऑफिसर। कहली दाई, ए, फोफी, ए, अहाँ हमरा सबके थाना में ले जेबै? ए, थाना में तो चक्की पीस पीस का, पीस पीस का हम सब तो मर जेबै। ए, हम अहाँ के भाई है, हम भौजाई छी, हमरा जेल में नहीं ले जाओ। ए, माफ कर दिया, हम अहाँ के पैर पकड़े छी। ए, ए, किस्ती उठा के कोठा बना लेलिए, ए, एको गो रुपया नहीं। ए, हाथ छोड़िए। कौन भाई, कौन भौजाई और केकरा सामने हाथ जोड़े छियै? याद करू उ दिन, अहिना अहाँ के पैर पकड़ने छली, हाथ जोड़ने छली, गिर गिरायल छली अहाँ के सामने, लेकिन एक भी बात हमर नहीं सुनली। हमर शादी के डर से, पढ़ाई के डर से, एहि सब के खर्चा के डर से हमरा यहाँ जीते जी मारि देली, मारि देली अहाँ। हम कोन रिश्ता के बात करै छी? हम अहाँ के ननैद। अगर अहाँ के ननैद रहती ना तो वो हम जरूर नहीं करते हमारे साथ, लेकिन दुश्मनों से बढ़ कर केली। इंस्पेक्टर साहब। जी मैम। मुंह क्या देख रहे हैं? ले जाइए इनको। चलो, चलिए। कोई चलिए, बात चलिए, नहीं। चलिए। अरे, हमरा माफ कर दिया। हम पापी छियै, पापी छियै, हम आके मार ली। अरे, उठो ना, हम नहीं उठो ना। चाहली के बनना। चलिए ना। हमर ननद लगे। उठो ना, क्या बोल रहे? चलो। हम माफ कर। चलो। पापी, चलो। पापी, बचा लिया। पापी। मैडम, ये औरत वो बंठा मर्दबा आपका भाई भौजाई था क्या? जी ढोरबा सर, ये हमर भाभी और ई भैया भेलखिन। की कहू वहाँ के, हम एक लड़की भऽ के जन्म लेलियै घर में तो सबके खातिर बोझ बनि गेलियै। माय बाबूजी के मरला के बाद अपन भाई भौजाई के हम माय बाबू हम सब दिन समझैत एली, लेकिन यहाँ भाई भौजाई हमरा अपन जान के दुश्मन, अपन माथा के बोझ समझे दिया। हमर शादी के खर्चा के डर से, पढ़ाई के खर्चा के डर से हमर भौजाई हमर गला घोट के मार देला। गला घोट के मार के धान के खेती में छोड़ के चलि आयल हमरा। मैडम, अहाँके बात सुनि कऽ हमरा मन गदगद भऽ गेल कि बेटी हेबाक चाही तऽ अहाँके नहीं, जाते जुलुम सहैत भी अपन सफलताके अहाँ नहि छोड़लहुँ और मेहनत कऽ कऽ पढ़ि लिख कऽ आइ ऑफिसर बनि गेलहुँ। हाँ, ओ एहि दुआरे कियाकि हमरा अंदर जुनून छलै कुछ कर दिखावे के, एहि समाज के आँखि खोले के। कियाकि आइ काल्हि के समाज में ना हर जगह एनाहिते बेटी के बोझ समझल जाइ छै। सोचै छै बेटी के पढ़ा लिखा के की करब, कतबो पढ़ा लिखा देबै ई सासुर जाके चूल्हे चौका करतै, बच्चा पैदा कऽ के घर में ओकर पोसल बानल करतै। लेकिन नहि, गलत छै। जे एहन माँ बाप सोचै छै ओ गलत छै। अगर बेटियों के पढ़ेतै लिखेतै ना तो वो माँ बाप के नाम रोशन करतै, ऊंचा करतै, गांव समाज के नाम रोशन करतै। लेकिन धिक्कार या अफसोस कि गांव घर के लोग बेटी के महत्व नहीं दै छै, नहीं दै छै। मैडम वाह बेटी वाह वाह, इएह दिन के हमरा इंतजार छै। आइ हम तोरा दिल से सल्यूट करै छौ बेटी, सल्यूट करै छौ। बाबूजी गोर लागै छी। वाह बेटी वाह, आइ तू हमर सीना चौड़ा कऽ देले। आइ गाँव समाज जिला जवार अपन मिथिला के नाम रोशन केला तू बेटी, नाम रोशन केला। अगर अहिना हर बेटी के जनून रहती अपना अंदर तो हर बेटी नहीं जाए अपन मिथिला के नाम रोशन करते रहते, नाम रोशन करते रहते। अब ये कौन है? जी सर, सबके ठुकरेला के बाद हमरा पास कोई रास्ता नहीं रहे, हम मरे ला जाइत रही। लेकिन ई ओ महान व्यक्ति छथिन जे कि हमरा अपन सीना से लगा के अपना घर में लऽ गेलखिन, हमरा पढ़ा लिखा के आइ ई काबिल बनेलखिन। हिनकरे मेहनत, हिनके आशीर्वाद के वजह से आइ हम एतऽ तक छी। जय